ये शादी सिर्फ खर्चों की ही लेकर आएगी आंधी, गुलामी में ही जियोगे न कुछ कर पाएंगे गांधी। गांधी जी कभी तो सीख लो अपने बड़े नेता अटल जी से, दूध बाजार का पीते रहे पर भैंस न बांधी। अटल बिहारी वाजपेयी हमरा देश में 3टा इंटरनेशनल कुमार, 3टा इंटरनेशनल कुमार। पहिला अटल बिहारी वाजपेयी जी, दोसर राहुल गांधी आ तेसर सलमान खान। ओ बेचारा पटा पटा के लबै छै, दोसर लऽ कऽ टहलि जाइ छै। सलमान खान के यह हाल छै। आ 3टा महिला कुमार, मायावती यूपी, बंगाल में चल जाओ ममता बनर्जी, आ तेसर छलै तमिलनाडु में जयललिता। तऽ 2 गोटे तऽ गेला, वाजपेयी जी गेला, जयललितो गेल। आब ई 2 गोटे के हम सोचै छियै, हे महादेव, अगर हम कनियो भक्ति केने हेबो तऽ दुनू के जोड़ा लगा दहक। ओ राहुल गांधी के भऽ जाय मायावती से बियाह आ सलमान खान के ममता बनर्जी से बियाह, दुनू के घर आबाद भऽ जेतै ने। एक बेर जोर से थपड़ी बजा दियौ, बोल वृंदावन बिहारी लाल की। देखियौ, बियाह जे छै बड़ खतरनाक चीज छै। जिनका भेलै तऽ जिनका लेल तऽ बड़ नीक, आ जिनका नहि भेलै, आ हा हा। पुरुष के 3 रूप, महिला के 3 रूप। महिला बियाह से पहिने चंद्रमुखी, बियाह भेल तऽ सूरजमुखी, बाल बच्चा भेल तऽ फाटि कऽ ज्वालामुखी। आ नहि के सौतीन देख लेबो तोरा। हाँ, मर्द के ओहू से बुरा हाल छै। अहाँ बियाह से पहिने नाथ, बियाह भऽ गेल तऽ प्राणनाथ, आ जखन बाल बच्चा भेल तऽ राधे जकाँ अनाथ। एक गिलास पानि मांगि कऽ देखियौ, ये सुनै छी बड़ जोर प्यास लागल, एक गिलास पानि ले, उम्हरे से छोलनी करछुल फेंकते हैं, एकरा बालो बच्चा के गुह मुँह कऽ दिए, एकरा बापो माय के ठुसा दिए, एकरा उड़ा दिए, बाप जेना हमर जोन कीन कऽ लगलै, घर वाला कहलक रह दियौ, प्यास खत्म भऽ गेलै। हाय रे घर वाली। अमिताभ बच्चन का पत्रकार पूछने रहे, आप इतने लंबे, आपकी पत्नी इतनी छोटी, क्या सोच के आपने शादी की? अमिताभ बच्चन कहलके, रहने दीजिए, मुसीबत जितना छोटा रहे अच्छी बात है। हाँ, हमरो मुसीबत छोटे छै। हमरा जब बियाह भेलै तऽ सब कहे राधे के भुटिया कनिया भेलै। हम कहे चुप, भुटिया कनिया नहि, पासपोर्ट साइज फोटो एलैए। कोनो फार्म पर में पासपोर्टे साइज फोटो सटाइ छै तऽ ओ फार्म पास होइ छै। लेकिन बाबा हमर बियाह करेने रहथिन, सबसे जेठका पोता हमही। तऽ बाबा के आबि कऽ कहियै, बाबा इएह गाम में सब मजाक उड़बैया, राधे के भुटिया कनिया भेलै। राधे बाबा कहलखिन, अपना दलान पर कहियो बड़का कुल्हा वाला बरद देखलक? सब दिन सिरहा हाट से छोटका खुर वाला माल कीन कऽ अनै छलहुँ, आ 40-40 बोरा टायर गाड़ी पर लोड कऽ दियौ तऽ केहनो हुच्ची में खींच दै छलै। शांत रह, छोट खुर के छै, निके रिजल्ट देता। ठीक बात, वृथा न होय देव ऋषिवाणी। बाबा जे कहलखिन 2004 में हमर बियाह, 2006 में बड़की बेटी, 2009 में छोटकी बेटी, आ 2014 में दुर्गा पूजा के अष्टमी के राति जखन जौआ बेटा भेलै, सबसे पहिने बबे फोन केलखिन, राधे कहै छलियौ छोट खुर के माल देखलक कते मजबूत निकल। एक बेर जोर से हमर दुनू बेटा के आशीर्वाद स्वरूप अहाँ सब थपड़ी बजा करके आशीर्वाद दियौ दुनू के। हो, अब तकरा बाद आफत भऽ गेल। आब जम्हर निकली तम्हर छोरा सबके, राधे जौआ केना भेलौ, राधे हम क्या गेलै जौआ केना भेलौ, ई हम की जाने गेलै, भगवती के कृपा देलखिन। लेकिन किछु तऽ कहियै, बड़ जब तंग केलक तऽ कहलियै हमर कनिया जुड़वा सिनेमा देखलकै तैं जौआ भेलै। की कहब, एकटा रहे है हमर भाई सन के, ओ कहै छै हमरा कनिया के 3टा भेल। हम कहलियै कनिया रखने छै कि बकरी रे, मनुख के 3टा? तऽ हँ। हम कहलियै तोहर कनिया जरूर 3 इडियट देखने हेतौ तैं 3टा है। तेसर भागो लगलै, कहलियै कतऽ जाइ छै? तऽ गाम पर जाइ छी, टीवी बंद कर। हम कहलियै से किया? तऽ हमर कनिया अब तक 56 देख रहल है, जल्दी बंद कर, नहि तऽ भरि घर धिये पुता नजर एतौ। स्वाभाविक छै ने, ई बियाह छै सरकार। हिंदी में विवाह, अंग्रेजी में मैरिज, आ मैथिली में बियाह होइ छै। जहिया विवाह होइ छै तहिया हिंदी वाला विवाह होइ छै, ओहिमे से बी हटा दियौ, की बचलै? वाह। यानी जहिया बियाह होइ छै तहिया जे दुश्मनो रहत ओहो कहत वाह तोर बियाह होइ छै, वाह वाह। आ जखन 2-4 साल होइ छै तऽ ओ मैथिली वाला बियाह भऽ जाइ छै, ओहिमे से बी हटा दियौ, की बच आ आ। आ जखन बुढ़ापा अबै छै तऽ मैरिज भऽ जाइ छै। मैरिज के संधि विच्छेद करियौ, मरि एज, जाहिमे अहाँके एज मरि जाय ओकरा कहल गेलै मैरिज। काका के पुछियन बतेता है, अखने कहता।